बाप रे बाप, दाँत लागि के तऽ हम मरि रहल छी। दाँत एते ने दर्द करे है से ओहि लागल चहुओ दर्द बहुते करे। दाँत दर्द करैया। की कहै छी, बाप रे बा, ई दाँत जेना लागे है कनु खरबाबै पड़त। दूगो दाँत हिले कना, बड कनकनाइत रहै है कन, राति के तऽ सुतै नहि दै है कन। अब हमरा ई चिंता है कन खेबै पीबै केना से नहि जान। कनिया के कहलिए हन आ ओ कनियो के पता हो छै, हमरा कहबो केलिए हन कि जे कनिया ये ससुर ले कन मरगिल्ला बना देबै आ अपना आर ले जे मोन है से खाना बना लेबै। तऽ चलू ने, अहाँ लए गला के जे छै ने से मरगिल्ला बनेने हेतै कनिया। मरगिल्ला बनेने है ना? हाँ, गरम गरम खा लेम आ तब या देखियो इहो जे छै से ठंडे में गिर गेलै, केना रहबै से नहि जानि। ई तऽ राति में एलै, ई पारा एलै। हाँ। एकरा ढोई मारि के गिरा देलकै। की कहै छी? देखियो कहै छी तऽ शुक्र मनाउ कि घर में नहि घुसल, नहि तऽ हमरो हुरपेट दैते ई पारा। ये ये बुझाइ दै है कनी दाँत उखड़बाबै पड़त ये। नहि यौ, दाँत के लए उखाड़ि लेबै तब तऽ आओर नहि कुछो खायल जायत, ओतऽ जगह खाली भऽ जायत। कोनो आब बच्चा छियै जे फेर जनमत दाँत? आब तऽ अपना दुनू प्राणी बुढ़ा गेलियै, तऽ आब तऽ जे दाँत टूटतै से थोड़े फेर जनमतै। ओकरा जे छै से केनाहु कऽ दबाइ खाउ जे ठीक भऽ जेतै। ये कन्ना ठीक हेतै? कनकनाइत रहै है कन, ओहि लागल चौ बड कनकनाइ लगै है कन, जेना लगे फाड़ने जाइ है कन दाँत। बाप रे बा। चलू ने, अपन पुतहु सब बड़ नीक, जेहा कहै छियै खाना से बना कऽ दै छै। कनिया, कनिया ये बड़की। हाँ, कथी कहै छथिन माय? कहलहुँ कि जे खाना भऽ गेल? खाना? हाँ। हाँ। जलखै। बना देली भुजिया रोटी। की कहलियै कनिया? ला। भुजिया रोटी बना देली। देखहक, अहाँ चुप्पे रहू, चुप्पे रहू अहाँ। ये की? छोटकी के हम भेजने चलिए मरगिल्ला दऽ कहने चलिए, ओकरा पूछियो ओ बनेने हेतै, कतौ रखने हेतै। ठीक छै, देखै छी। जाउ, ई की जाने गेलै, ई की जाने गेलै बुढ़वा के की हाल है कन। जा, ई तऽ सुतल छै, तऽ कहलकै मरगिल्ला बनबै लए कहलियै। ये छोटकी, छोटकी, ये अहाँ सुतल छियै? ससुर अहाँके कहि कऽ गेल रहथिन जे मरगिल्ला बनबै लए, से बना कऽ कतऽ रखलियै हन? दियौ ने खाय लए। लाउ। मोन लाउ खराब है, कनिया। तब ने हिनका पता हन। माथ दुखाय तब ने सुतल छियै? शौक से सुतल छियै हम की? ये अहाँ सबके खाने बनबैत काल किया माथा दुखाय लगैया, बताउ? हिनके कहले खाने बना, आर दिन नहि बनबै छियै हम खाना पीना। बनबै छियै। ओ सब लेकिन छोड़ू। कहाँ खाना देखै छियै, खाना के टाइम जब बीत जाइ छै तब देखै छी हाँ हाँ ही ही खूब करैत रहै छियै। नहि, तऽ हिनका फेर मन मोबाइल लऽ नाटक कऽ करै। फेर एना कऽ बात करैत रहै छियै। हिनका मन हम नाटक करै छियै ने? कनिया, हिनका सबके मन मे हन। ओ सब छोड़ू अहाँ। कथी? बुझलहुँ? छोड़िए बाबूजी, हिनका सबके मन मे की आयल? जिए नहि देथिन हमरा। मन खराब है तब सुतू पड़ू ने। अरे किया अहाँ सब हमरा पर टूट पड़लू आँय? बुझियौ की कहि रहल छै, कहै छै अरे जीवन। कहै छी बड़की और रोटी बनेलकै, अहाँके जे कहने छलहुँ से बनेने छी मरगिल्ला। हमर मोन नहि ठीक अछि जे हम बनेबत, बुझलखिन? जात मम्मी के कहथुन बनेथिन। कनिया, अहाँके तऽ देख बुझबाक लहक। चाही ने जे बड़की नहि बुझलकै तऽ अहाँके केने ससुरके दर्द बुझेके। देखियौ तऽ पूरा हमरा मोन दाँत से हमरा प्राण निकलल जाय है कन अहाँ सबके। हमरो ने माथा में दर्द होइया, हिनका दांत में दर्द हो, हमरो ने माथा दुखाइया। एक रत्ती मरगिल्ला बना देतै ताहि खातिर एगो के के अहाँ तऽ बुझलियै आँय? से राति में भुजिया बुढ़बा कऽ नहि देलकै। केलकै दाँत के चलते। आँय? आ एगो के कहलकै तऽ माथा दर्द भऽ रहल छै। नहि जानि हमरा घर के लीला की भऽ रहल छै से नहि जानि, केहन हमर पुतहु सब भऽ गेलै से नहि जानि, की करू से नहि जानि। कनिया, एते चाउर दऽ दियौ आ कनि दालि हरदि दऽ कऽ नहि हेतै तऽ खिचड़ी। एते हम नहि सुनै छी अहाँके बोली। खेबै कि फेंक दिए से पहिले बताउ। आ, फेंक दिअ ना। बना के नहीं धर देम छोटकी। कनिया, कहलिए बना के धरे ला। एना नहि बाजू, अहाँ तऽ बड़ छै ने। देख लेलियै एखन केना देलकै खाय लए इहो। आ ई एना कुत्ता कुकुर के जेना लोक फेंक के दै छै तेना नहि ससुर के अहाँ लग देबै। मखमल बैठा दै छी, ओहि पर बैठ के खायम अहाँ दुनू। हमरा लग किया बैठायब? जाउ ने अपना माय बाप के लिए बैठाओ ना। हाँ, हमर माय बाप खूब आबै छै। अखन जे माय बाबू चलि आयत तऽ ओकरा देबै 56 प्रकार के भोजन कऽ के। खूब बना बना के दै छियै, अहाँ ला के दै छियै, खाइथिन। आ सास ससुर के कौआ तऽ जकाँ हम लुलिये खा नहि रहत। लेबै, हम अपना लए नहि कहै छी, ससुर लए कहै छी। माया नहि लागैया हमरा नहि लागै छै सौंसे माया। दाँत देखै छियै, अहाँके दाँत के घर वाला अहाँ दर्द सँ। बना के दियौ, हमरा से नहि भेल। की ओहो बाजि बना रहल के छी? देलही। केहन पुतहु भऽ गेलै हे भगवान। सब कुछ हमही कऽ के दियै आगू के। लोक भर दिन भोरे से भुका के रख दै है बुढ़िया कहीं के। लोकके बाल बच्चा जन्म दै छै जे बुढ़ापा के सहारा होय। कतौ से जरल मरल आबू तऽ एक लोटा पानि एकर खाना दै तू। आइ बेर विपत्ति हम दाँत के दर्द से बुढ़वा जे छै से किल्हारि कटै छै। मरे दे हमरा, मरे दे। इहो सब खा के भगवान हमरा जल्दी उठा लेत तऽ ओहिसँ बढ़िआँ रहत। कष्ट से तऽ बढ़िआँ रहत, एते बात तऽ नहि सुनय पड़त हमरा एहि घरमे। आय खाइ दे जे अहाँके धुतुर हेतै से खाइ दे। आब हम नहि रहबै घरमे। नहि यौ, अहाँ जब दुनियामे नहि रहबै तऽ फेर अहाँके जीवितमे तऽ ई गति हमरा भऽ रहल छै, जब अहाँ दुनियासँ चलि जेबै तऽ हमरा कोन गंजन हेतै यौ? हम देखै लए अयबौ, जे हेतौ से हेतौ, हम नहि देखै लए अयबौ। हे भगवान, केहन दुनिया अयलै, केहन जमाना अयलै जे केहन पुतहु सब हमर भऽ गेलै। देख, एक समय वहाँ चले रिक्शा चला के, अब पुतोह सबके आइ माछ रे, आइ मुर्गा रे, आइ ई रे ई रे, सात रंग के सामान सब आनि आनि के दै छलू, से हमर पुतोह सब दुख नहि काटत। आइ ई समय चलि आयल, हमर शरीर गिरल तऽ देख सुखल रोटी आ भुजिया देलक। सुखलो रोटी में देखै छियै एक करोड़ सिझले नहीं, काच आ केना कऽ जारि जारि कऽ कऽ देलकै। आ वो लागे अब बसिया है कि ये हे कन से नहि भगवान। जाए। एहन जे छै से पुतहु केकरो नहि दिहे जे हमरे बुढ़वा बुढ़िया नहि तऽ गति भोगि रहल छै। बाबू, बाबू, खाना खेला? खाना की खाओ कपार, खाना की खाओ रे? अरे बा, एना के बोल छौ हो? एक तो हमरा दांत से परा निकलल जाय एखन, आ देखी ई की दै जाय जाय ओकन तोहर सबके बहू की बना के दै ओकन देखी। बौआ। हाँ। कहलको तोरा कनिया के केन बाबू जे मरगिल्ला बना देला, तऽ ओ कहै छै जे हमरा माथा के दर्द से हमरा हम नहि बनायब। तऽ खाने के टाइम में तोरा बहू के माथा दर्द उठै छौ। तोरा भौजाई के कहलियौ जे कनिया जे नहि हेतै तऽ कनी दालि चाउर दऽ कऽ खिचड़िए कनी जे छै से लबा ये कऽ बना खिचड़ी कथी ला बन दाल भात तरकारी ना? रे बाबू रे, कुछो ने बना कऽ देलकौ रे, ने तोहर भौजाई ने तोहर बहू। भगवान केहन हमर पुतहु सब भऽ गेलै से नहि जाने। हे देखी अब बाप के हमरा बुझाइ दै है कहानी ई सब जरल ऑन रोटी। बेतरे हमरा मारत, ई सब ऑन बेतरे हमरा मारि दे। अरे भुजिया बा। देखी एगो कांचे छै। आई रोटी रतका है क? एगो जरल छै। आब कही से जे तू बुझी। दांत के दर्द से तोहर बाबू भरि राति नहि सुतले हन, भरि राति ओहि दूरा पर बथनिया पर एकदम किल्लाए बाबू? मारै छै। आँय? आ ठीके में केना दांत दुखाई खैतै? है? तो तोरा की बुझाइ छौ? तोरा तऽ हम साँझो में कहने चलियो आँय से बौआ हमर दाँत दुखाए कन कनी कनियो के समझा दिए कि हमरा लरमे लरमे चीज देत खाइ लए, आ से नहि दै जाय जाय ओकर। रुक रुक, ए कहाँ गेलिए? आ बड़की कथी कहै छथिन? बाबू के दांत दुखा है, तेरा मलगिरा किया ना बना के दलिए यहाँ? तऽ दाँत दुखाय तऽ हम की करियै? बना के दियौ ने। किया ने माया लगै छै तऽ बना के दियौ खैतै। देखियौ, आइए ना किया बोल छै आइए? किया ने बोलबै? आय किया ने बोलबै? अहाँके बहू के माथा दुखाय बहाना कऽ के सुतल है, किया ने बना के देलकै? बना के देतरा तना बुझतियै रह छोटकी बना के देलकै। आ ओकरा की होय है? हम की जाने की होय है, दुख होय है रुक सब जा। दिन। ए ए लाट साहब के बेटी। की भेल या? चाय से ने बाप सुते दे ने ई चैन से हम ई सुते कमर के सुतल छी आय, ये त तलवार के बेटी छै। त छियै ने त की? आय छियै ने त की? ओए बाबू के दांत दुखा है तोरा किया तू मरगिला बना के दली खाला? दियो ने बना के। त कहाँ घूमै छी अपने? टंडैली मारै छै, काम ने धंधा या से दियो बाबू के बना के। हम नहीं देब, हमरा से नहीं होत। ओ ओ करै तऽ छी तू जे चारि बार के बाजि रहल हन आँय आ सएह संगे मुँह लगऽ लागल गे की करू की करू हम की कऽ लेबै अहाँ थोपिया दौ सीधे हम थोपिया, की किया करबै? थोपिया देबौ रे हल्ला किया केने छै तू सब सीधे छोटिया देबौ तू सब हल्ला किया केने चाहते हैं कथी लए जे छै से एते हल्ला केने ई सब छै ई दिए दै छथिन दिए दै छथिन ई सब मरे मरियो जात से नीक रहत हमरा आर के कनिया अहाँ कथी लए मरब अहाँ सब मरबै तऽ पूरा जे छै से दुनिया अन्हार तऽ हमही बुढ़वा बुढ़िया अहाँ दुनू दियादनी के कवाहट छी काल छी बोझा छी हमे दुनू दियादनी चैन रहू घर में ई सब की बुढ़वा करत बुढ़िया से जे नहि छै जान हमरा किछु नहि फुरा रहल हन बौआ हाँ बौआ नहि झगड़ा झांटी कर हमरा खातिर झगड़ा झांटी तू नहि कर अहाँके तऽ आब नीक लगे है झगड़ा नहि करे करा। तऽ। उएह छियै जे केना कऽ कऽ ई दुनू दियादनी छोड़ मरे दे घर में की करब छोड़ दे सब ओहि दिन सब के हर खटखट से हमरा काज नहीं लागल घूम के आएल हूँ बाजार से सब दिन हाँ। उहे लीला अहाँ के सब दिन रो की सब कर दिन। दीही बौआ हर हर खटखट नहीं कर नहीं तो एक नहीं एक दिन बिसा देतो नहीं करा कथी ले करब लिया कनिया आहे सब खा लिया जाओ अहाँ सब खाओ जाओ शांति से रहो बुढ़वा बुढ़िया मर जाए आ कुछो हो जाए अहाँ अहें सब सबके खुश नहि रहू। मतलब, खुश रहू हम भूखलो रह जेबै अहाँ सब रहू खाउ। बाबू अरे हम बना दै छियै दालि भात नहीं बौआ रह दा रह दा हम खुश छिया खा के आयल होतै ताहि दुआरे कहै चलू उठा देली ना बाबू माँ के तू सब चल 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 उठा देली ना देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अहाँ सब आँय अरे एगो माय बाप 10 गो बाल बच्चाके परबस्ती कऽ लै एखन लेकिन 10 गो बाल बच्चा एगो माय बापके परबस्ती नहि कऽ पाबै एखन जेना देख लेलिए हमर बाल बच्चा जेना हमरा सबके केलकै तेना अहाँ सब कखनो नहि माय बापके करब। अरे जते माय बापके सेवा करबै ने तऽ ओते नेवा मिलत।